बाप रे बाप फोन तऽ लगबै छियै गोटे तऽ व्यस्ते बहुत कतऽ व्यस्त रहै छै हरदम पता नहि हँ हेलो संध्या जी चिन्हलियै हँ चिन्हलियै कहू तऽ कते दिनसँ अहाँके ताकै छी एक मिनट एक दिन नहि भेटै छै तऽ बुझि पड़ै छै हमरा जे कते दिन भए गेलै नहि भए गेलै सालो साल भए गेलै तहिना लागै हमरो ओहिना लागै छै यौ यौ नहि गेलै कोनो भेटो नहि गेलै हमरो अहाँसँ बहुते भेटैके मन करै छै एकटा एगो कहब कहू ने जहियासँ अहाँसँ प्रेम भेलै हमरो अहाँ बिना मन नहि लागैए यौ अहाँसँ बहुते भेटैके मन करैए जाउ ने एकटा भेटू ने हेतै कतऽ आबियै एक मिनट जे अहाँ नहि भेटै छै ने तऽ बुझि पड़ै छै जे एक सेकेंड एक सालके तरह कटै छै अहाँ बस कहू ने हम कतऽ आबी हम अहाँ अखनी चलि आयब भागि के चलि आयब दौड़ के चलि आयब अहाँके घरके बगलमे ओ की कहै छै बाँसके बगलमे आमके बगीचा छै हँ ओहि बगीचामे भेटू ने ओहिठिना नहि रहै छै लोक सब एकदम सुनसान रहै छै हेतै हम आबै छी की हेतै हेतै राखै छी फोन बाप रे कहने रहियै गाछी तरमे बड़ी काल एक घंटा भए गेलै आब ओकरा अङ्गनामे कोनो झोल छै कि केना छै ओकर भैया जे छै बाप रे बाप एकर थाह नहि छै कते कला हम एहिठाम रहल ए संध्या जी की छै आँय ठीक छै ने हँ हँ तऽ देखियौ से अहाँके जे एक दिन नहि देखै छी ने एक सेकेंड नहि देखै छी तऽ बुझि की पड़ै छै जे सालो साल बीत गेलै हमरो वही जाउ ने तऽ कनी काल बैठ के गप तप करू चलू ने तऽ एकर बात बुझै छियै हँ जब फोन करै छियै अहाँके तऽ फोनो नहि रिसीव करै छियै तऽ बुझि पड़ै छै जे आब कोना बिजी रहै छियै नहि रहै छियै थाह नहि छै घरमे बहुते काम रहै छै ने ताहि लए है अहाँके तऽ हरदम कामे धंधा लागल रहैए आ कखनो मम्मी रहै छै कखनो दादी रहै छै कखनो दादा रहै छै तऽ ओकर सबके आगेमे फोन उठेबै तऽ नहि ने हेतै नहि से तऽ बात ठीके छै नहि कोनो बात लेकिन भेटै लए करू की अहाँ बोललियै तऽ नहि एलहुँ हम तऽ सुति कऽ उठै छियै तऽ ई बात बुझि लियौ हँ जे सुति कऽ उठै छियै तऽ जेना भगवानके लोक नहि पानि ढारै छै पत्थल पर तहना अहाँके सबसँ पहिने हमरा नींदेमे रहैत रहै छै जे कखनी एक बेर संध्या जीसँ भेटी कखनी संध्या जीसँ भेटी तेना होइत रहै छै एक बेर बातो नहि होइ छै तऽ बड़ा मुश्किल होइत रहै छै ओहिना हमरा होइ छै अहाँ किया नहि बुझै छियै चलू ने बियाह करै छियै करबै एना ठीक कतऽ बात छै भेटैत रहबै एना करके नहि ठीक छै समय आबै छै मम्मियो पापाके कहलियै साथी सब लगवा कऽ मम्मी बियाह करै लए कोनो भागल जाइ छै टेंशन नहि लिअ ने फागुनमे नहि भेलै तऽ बैसाखमे हेतै बैसाखमे नहि भेलै तऽ आषाढ़मे हेतै टेंशन कथी लै छियै अहाँ टेंशन बियाह नहि तऽ हेतै हेबे करतै तऽ की खाली एहिना भेटते रहबै सुनू ने हम ओ धोखेबाज नहि छी ओ धोखेबाज हम नहि छी हे से बात बुझि लिअ सब एहिना कहै छै हमर साथी के दुइटा छोड़ा धोखा दए देलकै छोड़ू ने तऽ सब ओहने छोड़ा नहि ने छै की था अहूँ हेबै की केना नहि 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 ओ बात नहि हेतै कहियो नहि हेतै कदापि नहि हेतै आइ कहै छियै करीना मन पड़लै काल्हि कहबै कैटरीना मन पड़लै तऽ हम की करबै ओ बाप भाई रे ओ बाप हम भाइये तऽ ने बर्बाद सकै भए जेबै ओ भाइये ने सकैए जे अहाँ सोचै छियै ने ओ बात दिल से निकालि दियौ साफ भगवान करे नहि है हँ हे ओ बात दिल से निकालि दियौ बियाह तऽ जे छै से हेबे टा करतै तैयो हेतै। बुझलियै बियाह लए कोनो एहन टेंशन नहि छै बियाह हेबे करतै ओहिके लेल अहाँ नहि फिक्र करू जब बियाह हेतै तऽ अहाँ संगे दोसर संगे नहि से बात बुझियौ कहि दै छी अहाँके यदि हमरा साथ नहि भेल तऽ हम मरि जायब नहि नहि भेटैयो सुनू लए कहियो नहि आब सुनू हम भेटे वाला बात करै छी बैठू ने बैठू ने कहै छी एते तामस कथी ला करै छी तऽ उठू उठू तऽ से पहिले फिक्स करू बात फिक्से फिक्स आइ काल्हि आइ काल्हि करैत करैत एक महीना भए गेल दुई एक महीना महीना भए नहि गेल सुनू ने एक बरस भए गेल और कते दिन कहू तऽ अहाँ नहि अहाँके आउ माघ फागुन कहिया खत्म हैत ओ हेतै ने आबै छै ने समय आबै छै समय कहिया अयलाके सब हैत किछु हेतै से बिना आब खाली कहबै भेटिए ला बोलबै छियै सुनू खाली ने भेट भेट के मजा लै लए चाहै छियै नहि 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 ओ बात हमरा दिमागमे नहि छै कि जे भेटै वाला जे भेट जेबै भए गेलै से सब बात कोनो बात नहि तऽ ठीके सुनू ने अहाँ तऽ जब हर बातमे रिसीवे करै छी रिसेवे ने अहाँके महीना साल खत्मे ने होइए तऽ लिअ ने तऽ दिल निकालि कऽ लए लिअ ने हमरा की करै लए चाहै छियै तेहन तऽ अहाँके कहै छी जे टाइम दै छी टाइम दै छी अहाँ समय आबै छै सब किछु भए जेतै तऽ कोनो बातमे रिसा जाइ छियै तऽ ई सब बात हमरा ठीक नहि लगैए तऽ फिक्स करू ने तऽ कहिया करू प्लीज आइ काल्हि आइ काल्हि करनाइ छोड़ि दिअ फिक्स करू ने हमरा तऽ आइ काल्हि हमर साथीके धोखा देलकै ने तहियासँ हमरा ककरो पर विश्वास नहि भए जे रहल नहि ओहन ओहन ढङ्गके बात नहि राखू बुझलियै से आ अहूँके मने खोजैत हैत बेसी काल भए गेलै हँ ताहि दुआरे खोजैत से हेतै लिअ दादी तब दादा जाउ माँ माँ गे छोड़ा कोना गेल सब गे की खाइ छी रे एके गेलियै लड़की देखै लए। कतऽ? ला कनी पानि पीतियै, पियास लगल यऽ। लड़की में हमरा बड़ पसंद पड़लो, बुझली? लड़की बड़ पसंद पड़लो। पसंद पड़ि गेल? बात सात सब हम फिनिशे कए के ये पक्का सका कए देलियै, पूरा बियाह के दिन ठेक देलियै। की सब देलकौ रे? बड कुछ देलको। मैं आते तऽ कोई नहि दै छलै। तऽ कहबी तब ने बुझबै, नहि तऽ हमरा ई नहि बुझै वाला छौ बात। ई छौड़ा कनि ठीक रहितियो ने, देखैत रहै छै छौड़ा लफुआ नहि करैत रहै छै, ताहि दुआरे हम जे देलकै से लए। सब तऽ छोट छै, लफुआ रह सफुआ रह कुछ रह, फेर भए भए ने छियै। 5 लाख टका नगद। न तब हम कहि दै छै। हमरा तऽ मने ने लगै छै रू, की करै छी आ नहि करै छी। 5 लाख नगद देलको, एकटा पल्सर गाड़ी, एक भरि सोना आ लड़कियो बड़ा टॉप छै। तोरा नहि काटऽ सकबी। नहि काटऽ सकबै, हम देखबै लड़की के तब ने। ओहि दुआरे तोरा संखा दुआरे हम लइए गेल छै लड़की। नहि, हम पहिले हम देखबै कि एके नहि लाभ छै, न हम छियै देखबै मैं आगे तब। वहाँ के छरियाइ छी के। हँ, देखबै हम तब ने। एकटा कुर्सी के व्यवस्था करी, अपना लए के देखा दै छियौ। आ जो लाल देखबै तब हम कोनो बात करब। कुर्सी बाहर न कर, कतऽ बैठतो? नीचा मे आब जे जे पूछता मैं सब बात कही। बैठ देख, पूछ देख केना की छौ, बैठो। इएह छौ कनिया रे? इएह बनतो पुतो, बात भए गेल छै, तोरा दुआरे के लिए नहि देखबऽ पड़तै। देखै छियै हम जींस तींस पिन्हने। देखे, कुमार छै तऽ पिन्हतो ने गया, तू केना ने केना बजि रही, तोरो आरके जमाना छियै गया। ओ हमरा आरके जमाना नहि छै तऽ आब इनके से काज करतै कि नहि करतै, केकरा बुते लोड उठतै कि नहि उठतै, से थाह छै? तू जे जनमल ही तऽ तू सब बात केने सीखने एलै, पेट से सीखेबही नहि ओकरा गया? सिखबैये भरोसे जानली रे। देखबो पड़तौ। ओना तऽ बहुत गरीबे घरके छै, बेसी नहि छै बहन धनी घरके, लेकिन पढ़ै छलै कॉलेजमे, ताहि दुआरे पढ़ल लिखल छै। की भेल माय, कथी कहै छी, कहू तऽ। प्रणाम कए लिअ, प्रणाम कए लिअ। हम देखै छी ने, कहै उएह छियै प्रणाम छै, करै छौ। लत्ता कपड़ा लगेना छै, आब की करतै? हमरा घरके लोड उठेतै कि नहि उठेतै? कपड़ा तऽ मैया बड़ खराब छै से। ए, कोना खराब छियै? तऽ नहि छै। तऽ मैया? हमर एकटा एकटा जा लड़का भैया। के छै हमरा। से तऽ ओ लड़का से अहाँके पटरही खायत तबे गुंजर जायत हमरा घरमे, आ अगर नहि जायत ओहि लड़का से हे गे, पटरही नहि खेतै खायत ना। तब अहाँके रहए देत कि नहि रहए देत, से कोइ गारंटी नहि। हे गे, तू नहि टेंशन ले। अरे, कोना छी रे? हँ गो भैया, कथी कहै छी? मने आले रहै छी। नहि नहि, कनि गेलियै, कनि सुतल लियै, कनि कते स्नान तस्नान केलियै, खेलियै। बियाह के बात तात सब चीज कए लेलियो, बात ओके भए गेल छौ, दिन ठेका गेल छौ, बुझली? बियाहके बात सब बियाह के लड़की देखी छौ पसंद की नहि छौ, अखनिये कहि दे हमरा, नहि तऽ बाद मे कोनो बात हेतौ तऽ फेर अंगना मे बहुत बात भए जेतौ। एको दे पुछियो ले ने। कथी हँ पुछबै? गो, हँ रो बुआ, जाइ छै फलना ठीना। गार्जियन हम छी अंगना के कि तू छी? तोरा से की पुछबै हम? तोरा नहि छौ पता, पठबै छै घर मे एकदम सोझे टाइल मार्बल पर मार्बल। हम नहि पठेलियै? पठेली तब ने घर द्वार बनेलियै। वएह दुआरे तऽ कहै छियौ, तऽ लड़की के देखै लए गेलियै तऽ कम से कम बुझि लेती जे अरे बहुत जाइ छै फलना ठीना। अरे, तू देख ने, नहि पड़तौ पसंद, कहिए भैया तू हमरा खत्म कए देली, तब हम नहि ओकरा बदलियो देबै। ओहो गप हम राखि देने छियै सेटिंग मे। लड़कियों के साथे लाबली। साथे हे, देख आ तब दुनू माय बेटा गप कर। बाप, लड़की के अपना पहिने देखी ने, केना छौ नहि छौ, तब ने कोनो वातावरण हेतै। की नाम छै अहाँके? प्रिया। कते पढ़ै पढ़ल लिखल? कैंपस में छै बारह। कैंपस भए गेल। आँय? लड़की ठीके छै, बुझली जे की कहै छै जे हमरा पसन्द भए गेलै। से ठीके छै, जोड़ा मिल जोड़ो मिलानी ठीके रहतो। की कहै छै जे कहियो भैयाके जे सामान तामान कनि मनि कमो देतो तऽ ठीके रहतो। भेलो गे, चीज बुझि गेलौ ना? बाउ कहै छै की जे लड़की पसन्द छै। बुझि गेलै, छोड़ा के बात हम बुझि गेलै, ले चल। चल चल यौ, सुख सुख के अंगना घर जाइ छी दुनू परानी, ओते हाय बपाय कथी के, ओते ओते डेग कथी लए दै छी रे? सिर लिबेल हे को रथी? वही देखै छी। लिबेल ही। मुड़ी लिबा देलियै, तू सिर के बात करै छी। ले चल। ले चल। या ना। देखै छी माय गे। चल। माय गे। हाँ। देखली छोड़ा के डेग ओसरै छै कते। ओ तऽ ओहिना लड़बे करै छै, स्टेंडरी मे अन्ना अन्ना चलैत रहै छै, अन्ना अन्ना अन्ना। जा ना, ओहिठिना खड़ा की भेल? खड़ा के दुनू गोसाई घर में गोड़ लगी आया, दुनू परानी जोड़ जा जा जा, गोसाई जाइ घर जा। छी तऽ करै छी। अरे जोर बौआ जो ने अड़मुन साल का कहियो ने घसना लोग जोका करैत रहै छै यै। की? आइ काल्हि के जमाना मे तोरो के जमाना नहि छै। हमलोग के बियाह करवा के आबै छै तब ककरो भोज भतेर खिबै छै, पीक कथी कहै छै ओकरा से करबै छै। हमरा सबके से नहि बुझै छियै। तोरो के काल्हि जेतै बियाह करै तऽ आइए सकतो। हँ, आइए से ने खेबै दै छै। हमरा आरके बियाह होइ छै कोन दिना? ओ अथी मटकोर जे करै छै तही दिन से खाय लए दै छै। भरि राति जगल चाँकि करू लगे छोड़ा के बियाह करबाबे मे बड्ड समस्या भेल रहै। चल जाइ छी, आराम करू। चल, की की ओरियबी पोरियबी रे? आ की ओरिये भए गेल? दूटा गेलो घर गोड़ तोड़ लए के आबै गेलो घर ता कथी ओरिये? अरे यार, विध बात छै या ना। तऽ गेहूँ करिये हा बाद मे। चल न, कते दिन करबे? जीरा न पहिले। कथी जिरेबै रे? अरेस परेस के घर करिया पुतो भैया। कोइ छै घरमे? मनोज के घर के मुया ई? हँ। मनोज कतऽ छै? कथी कहै छी मनोज? कहू ने कतऽ छै पहिले। ए, तू कहबी ता ने कतऽ रहै छी। कतऽ नहि रहै छी। अहाँके बेटा हमरा बहुते धोखा देलक। ओकरा बोलाबू, कतऽ छै उ? कथी लए धोखा देलक? लव हमरा से केलक, बियाह ककरो और से केलक। बोलाबू तोरा- तऽ कतऽ छै उ? कतऽ छै मनोज? मन ए, सुन ना रे, सुन ना। मनोज तोरा से लव केना छ? हँ। तू ओकरे परेश केना छी? हँ, बोलाबू, कतऽ छै बोलाबू। बाबू सब अइहे ने तऽ भाँजे ने देखल जे बाउ रे, रे बाउ। की भेलो गे? रे एना या ने रे। कथी लए हल्ला करैत रहै छी? हल्ला नहि करबौ। छोड़ा नहीं जाय ना के बौआ बैठल छौ, कोरा के लेबही, काम करबी से बोलो सब चिल्लाइत रहै छी। ई के छियै? से हम क्या गेलियै? तऽ या ने या तऽ तब ने बुझबी। तब तो कनिया ए, के अहाँ कर अपन बेटा के बोलाबू ने, के छै अहाँ जाइ। ए, हमरा से क्या ना फायदा पहिले छै? बेटा के बोलाबू ने अहाँ। किया बोलेबै बेटा के? बोलाबू ने पहिले। घर हमारा जुत तोहर। बोलाबू ने तब बुझि जेबै ने किया बोलबै छै, ककर जीत छै। आ किया हमार जुत अखनी? बोलाबू ने। ए, कथी लए चिल्लाइ छौ? कथी लए चिल्लाइ छौ? कतऽ के छियै? ओ की कहै छै जे हमरा मनोज से लव भेल यऽ। हँ? एक्शन। बेटा के बोलाउ ने अहाँ अपन। ए, बेटा के जे बोलेबै से बात बुझबै रह, तहन अरे। मुँह ने कनकिरबा कहबै कहलहुँ तहन ने ने। हमरा से लव बा हे करने। एना या ने। की रहै छौ के? कथी लए हल्ला? की कहै छै जे मनोज से तऽ हम लव केना छियै आ कनिया जे क्या के आनलियै से की करबै रे? ई लव केना छै आ उ पुरान केना छै? ई ओहो हँ। लव केना छै? तऽ से पूछी ने मनोज से। हम पूछबै? शोर नहि करी। कोना गेली रे? मनोज रे। की कहै छी? कथी हल्ला करै छी? अरे उ के एलै नांगना रे? के छी? चुप ना। पूछी माँ ने के तू जो के घास छियै? आबै नहि रे। चिन्हलियै हमरा? नहि, अहाँके हम नहि चिन्है छी। नहि चिन्हलियै? बिसरि गेलियै? राशि दल में भेटा आबैत रहियै, बिसरि गेलियै? के छियै ई गे? नहि, हमरा नहि चिन्है छियै। रे। कतऽ घर दुर्गा पूजा जे वादा करने रही, बिसरि गेलियै अहाँ? है अहाँके लव हमरा हमरा से बियाह ककरो और से। शुरू कहै छी। पता देखा देली ने अपन। शुरू हम कहै छी अहाँके, हम बाहर मे रहियै, विदेश मे रहियै तऽ गप देखै सप छी ने केहन केना भाषा से करैत रहियै तऽ से कहिया हमरा रही विदेश प्रेमे में? करैत कहिया रहियै। रही विदेश में? कहिया रही विदेश में? एकरे साथे रहबै? रहू। जाइ छी हम। जतऽ भेटैत रहियै ने, ओहिठाम फांसी लटकि के मरि जायब। रहू चिन्हबै अहाँ। तब ने अहाँके। एकरे साथे रहू। नहि चिन्है छियै ने, ठीके छै। जाइ छी हम, मरि जाइ छी। रे। राशि दल में जाके रे मरि रे जाइ छी। रे, जतऽ सुन भेटै ना। ओहिठाम जाके ए मरि जाइ रह छी। कतऽ कतऽ जाइ छी? जाइ छी जतऽ भेटैत रहियै ओहिठाम। छोड़ दे, जा जा दे। की बात छियै? दिमाग खराब कर। की बात छियै? जते बियाह गेली तते झोल ऊपर से हमरा दे। तू 8 बरस पहिले ही हा विदेश से, कोन कोन खेला करै छी? कोन खेला करै छै? प्यार करै छी ओकरा से बियाह कर। तोरा हम पूछ के काम केना? धोखेबाज छी, धोखेबाज। मार, लेते रहे। रह ने रौ, किया ना करै छी? फोन पे गप करैत रहियै तऽ हम सब हमरे गप। किया झूठ बोलै छी? ए, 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 अहाँके जे घर घर से आइ आइ तो ठीक भेल है, आइ ठीक दियौ। छै। नहि जे होतै, या कुछ। ए, लवे केने से नहीं। बौआ कान से चोट हमरा नहीं कर। काज लवे के लव करै छी। मुर्गा मांस खा के दिमाग दिमाग मोट भए गेल। हेरो, एकरा नहि ई तऽ चिन्है की छियै। करै? एके कथी ले मुँह लटकाउ छौ? जो ने। अरे, हम एकरा नहि चिन्है छियै, खाम खा सकैत। नहि चिन्है छै ओकरा, कहलहुँ तऽ एकरा केस उखाड़ि दह, एकरा मुँह भरि दह, केस उखाड़ि दह। सब सबको हमरे वाला गलती। एकरा ई सवाल जहिया छियै की से तहिया कहली? करै छै। सब चीज हमरा ठीके छै, नीके छै। ठीके आ या उ कोन आदम तऽ फेर हमरा तऽ ढेर बियाह बच्चा। ए, खानदान के फोन नाक पर तऽ कटा एक दहो। हजार से गप होइ छै तऽ सब की सब तऽ हम प्रेमे करतै सब। हँ तऽ सदा प्रेम करै छियै की? से रहतै तोरा के नहि कहै छियौ जे हम बियाह तियाह नहि तू करबै। दोबर के आयल हमरा घर? तऽ उ तुरन्ते ओकरे अंगना मे कहा